केना छौ घर पाटी बिजली बिल आयल छौ सुनै छै ने हो घर पाटी हाँ कह की कहै छौ कथी भेलै अते हल्ला दै छै तखन से अहाँ घरेमे रहियै भीतर मे रहियै तऽ नहि सुनलियै आवाज जब अहाँ बुझियै जे बिजली बिल आयल छै तऽ अहाँके आबऽके नहि चाही हे भगवान अहाँ अंगना मे जेबे ने करतै केना था हेतै दुआर पर छै ने देखै नहि छियै अङ्गने अङ्गना जाके नहि मिलै छै हमलोग के जाहिठाम मीटर रहै छै वही के दबाव लिए लिए भए गेलै कते उठलै कहू इनका रवि मुखिया छै ने 10 मिनट उठल यऽ। 10 यूनिट कते? 10 रुपये यूनिट से 100 रुपये ने। लगै छलै 100 रुपया पहिने, लेकिन 60 रुपया लागतै। 60 रुपया? हँ, से अपनेके यहाँके फरियाल नहि होइए? फरिया नहि छै से पहिलुका। पछिला फरिया तक। ए, कोन गप चले? बिजली बिल आयल यऽ। बिजली बिल वाला से एते गप करै छै? घर में my आरू नहि रहै, तू चलि आबै छी फदैत कऽ। हमहूँ जाय रहली तऽ भए गेल, नहि तऽ कहैत रहै कि नहि सुनै छियै। कते बिल आयल छौ? बेसी नहि यऽ, 60 रुपया यऽ। लाबऽ, लाबऽ जल्दी। 60 टका के छै तब ओ हमर कनिया के देने हेतै, गोर लगा कऽ फरिया देबै छै। ए, अहाँके बुल्ला नहि होइए जे ओकरा जे मतलब कहै छै कनिया गोर लगाइ लेबै से? तोरा बड़ लाज छौ। अहाँ नहि कमबै छियै कोनो? तोरा बड़ लाज छौ तऽ अपने से जादा तऽ फरिया देबै। से बात मतलब नहि होइ छै। दुनियाके बिल काटते दुनियाके हमही फरिया लाबऽ, लाबऽ। लिअ, जाउ। अहाँके बोले के ढंग नहीं है? केना के? कनियो लाज विचार नहीं है? लाज कथी हाँ? के? पर लोग दोसर लोग के सामने एना कहते, कन्या के मुंह दिखावे ला पैसा देबै? तोरी बहिनी ते लाज का कोन ठीक गप छै, छै? इएह बात बजल घर में जाके बसती है ना। हमर कोनो इज्जत नहीं छै? आगे कोनो इज्जत नहीं है? ओ, तू अपन घरवाली से ले ले छै पैसा हँ? लेबै ना, इएह पैसा तऽ मुंह अपना दिखावे अपना ला कम पैसा पैसा देतै। तकर बाद हम दै छियै। अहाँ हाथ गोर लगा पैसा नहि मांगै छियै। गजब कर देबो, जा तू जा। हाँ, हाँ, ले जा। पैर। अपन करैत राखो ग। अपन इज्जत ओकर अपने बात घरवाली करै छियै। ओकर घरवाली तोरा नहैत नहि चिकन छै, ले लो। चिकन छै पिकन छै करै छै, अपना दै कथी है ना? दे दे दिए नहि छै, एको टका नहि छै। हे भगवान, ऐसे नहीं तऽ बड़ ए तोरी बिन बिहार 60 रहती रुपया से छै तोरी बहिनी ने। तोरा तऽ कहियो केहन छै, 60 टका नहि दिए सकै छियै यौ। दे दिए। ओ पैसा खर्च भए गेलै। नहि भाई, तोरा खर्च भए गेलै, करू ने आके। तोरा ले तू। खाइए देब हम, फेंकिए देब हम, कहि देलहुँ आके नहि छै, जाउ से हट। दे दे तोरी बहिनी ने तऽ कथी के से आके कैसे खेलै छी हम, आके कैसे खेलै छी आके? एहन नीक जे रूप छो आ बिजली बिल वाला जे काटि देतौ। अच्छा करू तऽ रूप के काटि के जाके बिल तीर दिअ, भेलै ने? बड़ा रूप रूप करै छै। रूप से की पैसा सरै छै? नहि फाड़ी ने तऽ रिसाइ छी कथी ले? तऽ कथी लए राखै छी दै लए? 60 टका छियै ना? अनहारे मे रहबी? हाँ, रहबै। अहाँ तिरबै, हम नहि तिरबै, अहाँ तिरबै। अहाँके बेसी जरूरी पड़ैया। टॉयलेट जाइत कला धरफड़ाइत जे रहै छी। कोई बात नहीं, डिबिया मार के चलि जो जेबै। जो चलि बड़ा जेबै। एलै। फेर दिसने उठा म्या गे गे म्या। हाँ, ठीक कथी छै। भेलो? कथी भेलो? खाना ठीक है? हल्ला करै छी, कथी भेलो? और घर में लोग नहीं रहै छै, तू बिजली बिल वाला नहीं आब अथी भेलो यार। तऽ ओना हल्ला करलक, हम ओना रहियै, नहि सुनलियै। ई सुनलक तऽ फरक कऽ चलि एलहुँ, तकरा हम कथी करबै? हाँ? ई तऽ तोरी बहिनी कुत्ता के जे मोस के हड्डी के सुगंध लागे ई छै तऽ फरक के चलि आबै छै, तोरी ओकर बहिनी सिना जे आगूमे कोनो चलि आबै छै, छौड़ा के ओकरा देखै से दए छै, देबो। तुरंत दौड़ के चलि आयल तोरी। नहीं तऽ कहऽ लगै छै, ए, हमरा कहऽ लगै छै। तोरा चिन्है नहि छै। तेहन चैंपियन जो ई मैं- सब से छेबे केलहुँ। सोचो बुझू। सएह बुझै छी। मैया, सुनू ना। हकलै छी कथी लए? बिजली बिल फरियाब की? या ने कतऽ से पैसा एतै? जतऽ से आनो, हमरा कोन मतलब? हमर मुँह दिखाए वाला पैसा नहीं छै, खतम भए गेलै। या के अखनी कते रोटी मुँह कान सुनू। चमकाबै छै गे। तब देबै ने तऽ। दए देतै यहाँ के, यहिना ई झंझट कर। नहीं है मैया, पैसा की कहै छै? हमर मुँह दिखाए वाला पैसा झड़ले नहि छै, कैसे दै ला? कतऽ से देबै मैया? तू नहि दे दे ने, हम राति केना दे कतऽ से देबै? My बेटा दुनू एके रंग छियै। दे दही ने तऽ। कनियो लाज होइ छै दुनू टा के? गौ बाबू गौ। दुआरे पर आबि कऽ झगड़ा करबी? तोरी बहिनी अंगना में करबे करै छी, कम छौ? अहाँके कनि लाज भेल ओकरा जे कनि मुँह दिखाए ला पैसा दिअ? हमरा कथी के लाज अरे हेतै? नटिनिया खटिनिया से की लगै छै? हम जाइ छी। नटनिया नटनिया पुतोह कहि रहल छै, नटनिया कहै छी। लाज नहि अहाँके? यार। बाप रे, एना कऽ मनुष्य सब केलक। अहींके लाज नहि, अहींके मायके लाज नहि होइए? बाजै छै केना केना केना। कऽ हर समय ई भिड़ल रहै छै। एहन घर वाला जे 60 टका दिए सकै छै, मुँह झौसा निकाल जो न, चुल्ही में जाके मुँह कारी करी जो, बदल खसुआ जो, भाग। एहन घरवाली भए जेतै ककरो, तोरी बहिनी ने तऽ की करबै? नीके छै तऽ राखि लै छियै। मारिते मारिते तोरी बहिनी सुता दैतियै।